जी हाँ, जयनगर जनकपुर रेल परिचालन के ताज़ा अप टू डेट लऽ कऽ एक बेर फेरसँ उपस्थित छी। किएक तऽ डेट निर्धारित भऽ गेलाके बादो लोकके मनमे एकटा ई शंका बनल अइ कि की इहो बेर उद्घाटन हैत कि नहि हैत, किएक तऽ नहि जानि कतेक बेर एकर डेट बनि बनि कऽ फेल भेल हँ। तऽ वएहके रिकन्फर्म करबाक लेल हम अखन जयनगर नेपाली रेलवे स्टेशनके ऊपर उपस्थित छी, तऽ ओहिके बारेमे बतायब। साथे हम इहो बतायब कि जे अगिला वीडियो जे डालने रही तऽ एक व्यक्ति हमरासँ फोन कऽ कऽ ई पुछलक कि जे ई जयनगर रेलवे स्टेशन अइ ओ भारतक सीमामे अइ या नेपालमे। तऽ हम कहली जे ई भारतके सीमामे अइ, तऽ जँ भारतके सीमामे अइ तऽ नेपाली रेलवे स्टेशन केना भेल? ई सवाल बहुतोके मनमे उठैत हैत जे कि जयनगरसँ दूरके हैब, तऽ ओहोके विषयमे हम संक्षेपमे बात करब। एहिके लेल अपनेसँ कहब कि वीडियोके सङ्गमे बनल रहू। तऽ चलू आब लऽ चलै छी जानकारीके तरफ। हाँ, तऽ जेनाकि अहाँ देख सकै छी कि जे पूरा सफाइ सुथरा तैयारी भऽ रहल अइ आ एहि सबसँ जे है से लागि रहल अइ विभिन्न प्रकारके जे है से मीडिया सब आयल अइ आ एहि बात एहिसँ कन्फर्म भऽ रहल अइ कि जे 2 अप्रैलके रेलके परिचालन उद्घाटन भऽ जायत एहिठामसँ। आ रेलके उद्घाटन माननीय प्रधानमंत्री मोदी जी आ नेपालके प्रधानमंत्री संयुक्त रूपसँ करत, से अहाँके मालूमे हैत। आ दिल्लीसँ रिमोटके माध्यमसँ हैत। एहिठाम देख सकै छी सफाइ सुथरा ई स्टेशन मास्टरके कक्षमे भऽ रहल अइ, विभिन्न प्रकारके तैयारी भऽ रहल अइ। जहाँ तहाँ साफ सुथरा सब देखियौ भऽ रहल अइ, रंग रंग जेनाकि बरियाती आबैवला हुए, पूरा तैयारी चारू तरफ भऽ रहल अइ। एहिसँ जे है से आ हम पुछबो केली ताहिमे कहला कोनो सन्देहके बात नहि कि जे है से 2 अप्रैलके जे रेलके उद्घाटन भऽ जायत। चारू तरफ तैयारीके माहौल अहाँ देख सकै छियै आ विभिन्न प्रकारके मीडिया पत्रकार सब आबि रहल अइ, जानकारी लऽ लऽ कऽ जा रहल अइ। ओहि बीच हमहूँ आयल छी। ओना एहि बीचमे एकटा आओर जे है से मीडियाके बन्धु जे टी वी चैनलके आयल छल ओ इंटरव्यू करऽवला छल, लेकिन हम सोचली कि ओहिसँ हमर फायदा नहि, एहि दुआरे कि ओ हिन्दीमे इंटरव्यू होबऽवला छल आ फेसबुकके कहनामे कि कोनो एकटा भाषामे अहाँके एकटा लैंग्वेजमे वीडियो रहबाक चाही, तऽ हिन्दीमे दऽ कऽ हमरा फायदा नहि होइत। अहाँ देख सकै छी कि ढाठ बन्हा रहल अइ पंडालके लेल। चारू तरफसँ हम नेपाली रेलवे स्टेशन देखा रहल छी। हाँ, आब जे हम बात करै छली कि जे नेपाली स्टेशन भारतमे केना, तऽ ई हम अहाँके बता दी कि आइसँ नहि, अंग्रेजे समयसँ एहिसँ लगभग 2-2.5 किलोमीटर आगाँ गेलाके बाद, उत्तर गेलाके बाद नेपालके सीमा प्रारम्भ होइए। लेकिन ई जयनगरके एकटा भारतीय रेलवे स्टेशन आ जयनगर एगो नेपाली रेलवे स्टेशन एहि दुआरे अइ किएक तऽ एतेक जमीन जे रेलवे स्टेशनके या साथमे जे पटरी जाहिपर बैठल अइ तऽ अंग्रेजे टाइमसँ देल गेल अइ। ई देख सकै छी अहाँ कि भारतीय कस्टम ऑफिस आ ई स्कैन कर सामानके चेक करऽवला मशीन लागल अइ। कस्टम विभागके अहाँ देख सकै छी सीमा शुल्कके बोर्ड सेहो लागि गेल। एहिके एकटा रूम तैयार भऽ गेलैए आ एहिमे सामनेमे अहाँके ई मशीन लागल अइ जाहिमे कि सामान चेक भऽ कऽ एहि भागसँ एहि भाग जे अवैध सामान नहि जाय ताहिके लेल ई मशीन लागल अइ। पूर्ण रूपसँ सबके साफ सुथरा एहिपर अखन तिरपाल ओना लागल अइ, इहो हटा देल जायत, ताहूके साफ सुथरा भऽ रहल अइ। पूर्ण रूपसँ सब तैयारी जारी अइ। नहि कि नेपाली रेलवे स्टेशनके देखियौ अहाँ सामनेमे देखै छी टिकट खिड़की, बगलमे ई पीला कलरसँ अखन पोतल गेल हँ। एहिपर अखन जे दर अइ टिकटके दर ओना तऽ अहाँ सबके मालूमे हैत कि एहिठामसँ जयनगरसँ कुर्था तकके 70 रुपैआ नेपाली लेल जायत, ओहिपर अभी लिखायत, अभी पोतायल। आब किछु देरमे आप देख सकै छी जे जयनगरके व्यवसायी सब, बन्धु सब आ पत्रकारके अहाँ देख सकै छी सामनेमे ई बिहार 24 टी वी चैनलवला सामनेमे जे कि निकालके बाद एहिठामके व्यवसायी वर्गसँ आ स्थानीय निवासीसँ इंटरव्यू करऽ जा रहल अइ। पंडालवला सब पंडालके तैयारी कऽ रहल अइ आ नहि कि नेपालीय स्टेशनपर बल्कि भारतीय रेलवे स्टेशन पर सेहो सजाओल धजाओल जा रहल अइ, रंग रोगन कयल जा रहल जे आगाँ हम वीडियोमे देखा रहल छी। आब चलू भारतीय रेलवे स्टेशनके तरफ। तऽ हम अहाँके स्पष्ट कऽ देली जे दूरसँ हमर दर्शक देखै छी ओकरा लेल कि जे ई नेपाली आ भारतीय रेलवे स्टेशन तऽ जयनगरके, लेकिन ई जे जमीन अइ, जे जमीनपर नेपाली रेलवे स्टेशन बनल अइ आ पटरी बैठल अइ ओ आइसँ नहि, अंग्रेजे टाइमसँ पहिले नेरो गेजके रेलवे चलै छल, अहाँ सबके मालूमे हैत। तहिएसँ जे है से एतेक जमीन नेपाल सरकारके एक तरहसँ कही तऽ दान स्वरूप देल गेल अइ एहिपर रेल चलाबऽके लेल। तऽ आब जे कोइ दूरसँ छी ओकरा पता चलि गेल हैत कि जे सीमा तऽ भारतके अइ, लेकिन स्टेशन नेपाली कहल जाइए, नेपाली स्टेशन अइ। आ ई जयनगर एगो अन्तर्राष्ट्रीय रेलवे स्टेशन, किएक तऽ दू देशके रेलवे स्टेशन एक पुलाके साथ जुड़ल। आ आब अखन हम अहाँके भारतीय रेलवे स्टेशन जयनगर पर लगलै, देख सकै छी इहो रंगा ढंगा रहल अइ। ई भारतीय रेलवे स्टेशन अइ, लेकिन एकरो रंगि रहल अइ, तैयारी कऽ रहल अइ, किएक तऽ विभिन्न प्रकारके मीडिया, विभिन्न प्रकारके हाकिम सब आओत। उद्घाटन 2 अप्रैलके निश्चित भऽ गेल अइ। उद्घाटन रिमोटके माध्यमसँ दिल्लीसँ हैत। तऽ अगाड़ीके वीडियो सेहो हम उद्घाटनके या जयनगर जनकपुर रेल परिचालनके वीडियो लऽ यात्राके, जयनगरसँ जनकपुर तकके यात्राके वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच आयब। आ हमरा पेज पर विभिन्न प्रकारके मैथिलीमे हास्य व्यंग साथे मिथिलाके तीर्थ दर्शन या शुभ समाचार, विशेष समाचार अबैत रहै, जेनाकि अहाँ सबके ज्ञाते हैत। तऽ ई सब देखऽके लेल पेजके फॉलो अवश्य करू। आ एहि प्रकारके विभिन्न प्रकारके मैथिलीमे अपने सभक बीच वीडियो लऽ कऽ अबैत रहब। अखनके लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।